कविता कन्टिन्यू हाम्रो करिब आधा पौन घन्टा जति चल्छ। त्योभन्दा पहिले हाम्रै यहीँको जनकपुरकै सेफ हुनुहुन्छ महेश शाहजी, उहाँले चाहिँ मैथिली खानाहरूको विषयमा राख्नुहुन्छ। त्यसपछि हाम्रो यो कन्टिन्यू त्यति बेला त्यति चाहिँ कविता कन्सर्टको सेटअप हुन्छ अनि त्यसपछि हाम्रो कन्टिन्यू हुन्छ। सबसँ पहिले हम chef Mahesh Shah taste of Mithila सब गोटेके गोर लगै छी, प्रणाम करै छी। आइ जनकपुर महोत्सव हमरा सेहो दू शब्द राखऽके मौका देलियै, ताहि लागि आयोजक सबके हम धन्यवाद दिअ चाहै छी। मधेशक प्रदेशक राजधानी जनकपुरमे प्रदेश घोषणाके बाद ई पहिला बार आयोजन भऽ रहल छै प्रोग्राम, ताहिके लागि हम खुश छी। आइ हमरा सौभाग्य छै प्राप्त भेल छै जे मधेश मिथिला और तराईके खान पानके लऽ के हम अपने समक्ष उपस्थित भेल छी। हम अनावरत मिथिला या मधेश या तराईके खान पान विश्व समूह पहुँचाबऽमे लागल छी। अपने सबसे आशीर्वाद हमरा सफलता भेटत से आशा कयने छी। मिथिला मधेशक खान पान अपने विशेषता रहल छै। बहुतो एहन खान पान छै जे हमरा विरासतमे मिलल छै, सब हमरा सबके विरासतमे देने अछि, हमरा सब संरक्षण करऽके ओकरा जरूरी छै। पुनः हम आयोजक सबके धन्यवाद दिअ चाहै छी जे दू शब्द राखऽके मौका अपने सब देलहुँ। एगो कविता छै राकेश कुमार झा रसिक द्वारा रचित, कविताके शीर्षक छै मिथिलाक खान पान अछि महान। हम कविता वाचन करऽ चाहै छी। मिथिलाक खान पान अछि महान, सब कोइ दिअ अही पर ध्यान, सब कोइ दिअ अही पर ध्यान। मिथिलाक साग गेनरी, मिथिलाक साग गेनरी खाइमे नीक लगै छै खेसारी, खाइमे नीक लगै छै खेसारी। अरकंचन स्वदगर तरकारी, अरकंचन स्वदगर तरकारी, माघक बनल रहु बारी। मिथिलाक खान पान अछि महान, सब कोइ दिअ अही पर ध्यान, सब कोइ दिअ अही पर ध्यान। जाढ़क बगिया नीक लगै छै बसिया, जाढ़क बगिया नीक लगै छै बसिया। तीसी सजमनि लगै छै बढ़िया, तीसी सजमनि लगै छै बढ़िया। कुम्हरौरी सुहनगर तीमन, कुम्हरौरी सुहनगर तीमन, सब कोइ लगै छै नीमन, सब कोइ के लगै छै नीमन। मिथिला खान पान अछि महान, सब कोइ दिअ अही पर ध्यान, सब कोइ दिअ अही पर ध्यान। मड़ुआक रोटी मारा माछ, मड़ुआ रोटी मारक माछ, मिथिलामे अछि दही के छाछ, मिथिलामे अछि दही के छाछ। रहु माछक अनुपम स्वाद, रहु माछक अनुपम स्वाद, खेनिहार करै छै हरदम याद, खेनिहार करै छै हरदम याद। मिथिला खान पान अछि महान, सब कोइ दिअ अही पर ध्यान, सब कोइ दिअ अही पर ध्यान। बथुआ सागक झोर, बथुआ सागक झोर भेटै छै भोरे भोर, बथुआ सागक झोर भेटै छै भोरे भोर। फागुन में मलपुआ और मांस, फागुन में मलपुआ और मांस, घर घर में पकबै छै साउस, घर घर में पकबै छै साउस। मिथिलाक खान पान अछि महान, सब कोइ दिअ अही पर ध्यान, सब कोइ दिअ अही पर ध्यान। नमस्कार।